चलू, कतेक विद्यार्थी जुड़लथि। कनि नव क्लास छै तऽ नव क्लास में जुड़े में तऽ समय लगबे करतै। नव क्लास छै, पहिल दिन छै, तऽ किछु विद्यार्थी के तऽ दिक्कत हेबे करतनि। जय मिथिला, जय मैथिली। आवाज जा रहल अछि ने? स्पष्ट अछि ने? आवाज में कोनो प्रकार के दिक्कत नहि ने? एकटा माइक हम आओर मंगेलहुँ यऽ, दोसर माइक अछि। कोनो प्रकार के दिक्कत अछि तऽ कमेंट करियौ ने अपने लोकनि। चलू, हम क्लास शुरू कऽ रहल छी। चलू, बहुत बढ़िया। कन्हैया जी, देवी कुमारी, आवाज जा रहल यऽ? राकेश जी, मीरा कुमारी, पुनीता कुमारी, डी के रॉय, दीपक कुमार, दीपा कुमारी, काजल कुमारी, आवाज जा रहल अछि? पूरा वीडियो नहि आबैया। हम पूरा वीडियो करबै तखन आबि जायत अहाँके। देखियौ, एक आप पूरा वीडियो जा रहल अछि? पूरा वीडियो स्क्रीन शेयर भेल? देखियौ, आजुक जे अपने लोकनि के जे क्लास अछि, बहुत महत्वपूर्ण क्लास अछि। आजुक क्लास बहुत महत्वपूर्ण क्लास अछि, याद राखब, बहुत महत्वपूर्ण क्लास अछि। ठीक छै? देखियौ, आजुक जे अपने लोकनि के वर्ग अछि, ओ अछि बिहार एसटीईटी। बिहार एसटीईटी, विषय अहाँके मैथिली भऽ गेल। विषय मैथिली, माध्यमिक आओर उच्च माध्यमिक हेतै, उच्च छूटि गेलै। उच्च माध्यमिक पेपर 1, पेपर 2। अहाँ सबके बुझल हैत, अहाँ सबके 150 नंबर के एग्जाम होत। कतेक नंबर के? 150 नंबर के। आइ जे हम अहाँके डिस्कशन कऽ रहल छी, ओ हम सिलेबस पर डिस्कशन करब। कोन चीज पर? सिलेबस पर डिस्कशन करब। याद रखब, सिलेबस पर, पाठ्यक्रम पर। पाठ्यक्रम पर अहाँके डिस्कशन करब, ठीक छै? पाठ्यक्रम पर, पाठ्यांश, सिलेबस, जाहिमे याद रखब, एहि बेर के जे अहाँ सबके एग्जाम होमय वाला मैथिली विषयसँ, ओ कनि क्लास हटि के रहत पहिने के अपेक्षा। बहुत हम परिवर्तन केलियनि क्लासमे, काफी परिवर्तन केलियै। आब जे अहाँ सबके जे पहिने जे क्लास जे होइत रहै, ओहिसँ कनि आब बेसी अहाँके जे छै से पहिलुका क्लासमे अपडेट कऽ देलियै। नोट्ससँ लऽ कऽ हर चीजमे अपडेट कऽ देल गेल छै। आब अहाँके कोनो पोथी पढ़बाक आवश्यक नहि यऽ, कोनो टेंशन लेबाक आवश्यक नहि यऽ। टेंशन हमरा लेबाक छै? मात्र अहाँके क्लास देखबाक छै आओर हमरा संगे अहाँके जुड़बाक छै। बस लाइव धरि तक जुड़बाक छै। कोनो प्रकारके दिक्कत नहि ने? कोनो प्रकारके परेशानी नहि ने? बीच बीचमे कमेंट करैत रहबनि। तऽ देखियौ, आजुक जे पाठ्यांश अहाँके 150 नंबर के रहत। 150 नंबर के। कतेक नंबर के? 150 नंबर। ध्यान, आब हम कनि सिलेबस पर डिस्कशन कऽ लै छी। एक सौ 150 नंबर में जे छै से 100 नंबर के जे छै अहाँके अपन विषय मैथिली रहत। की रहत? मैथिली रहत, ठीक छै? 50 नंबर के अहाँके जे सेकंड पेपर जे अहाँके रहत, इएह में रहत सेकंड पेपर, ओ आर्ट्स ऑफ टीचिंग रहत या अदर स्किल रहत, ठीक छै? Arts of teaching, arts of teaching रहत, टीचिंग रहत, शिक्षण कला अहाँके रहत, जाहिमे से 150 प्रश्न के अहाँके जे छै से अटेम्प्ट लगबै के छै। आ 150 नंबर में से जे छै जे नेगेटिव मार्किंग नहि यऽ, नेगेटिव मार्क नहि यऽ। और हम अहाँ सबके एहि पर चर्चा केने रही कि कट ऑफ कते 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 लेबाक छै, ओहि सब पर हम चर्चा कऽ चुकल छी, ठीक छै? तऽ फिलहाल हम कट ऑफ सब पर एतऽ हम चर्चा नहि करब, हम मैथिली सिलेबस पर चर्चा करब, जाहिमे अहाँके 100 नंबर के जे अछि, 100 नंबर के ओहि 100 नंबर में जे छै से अहाँके 15 यूनिट के, 15 यूनिट के, 15 यूनिट के, यूनिट के मैथिली पाठ्यांश अछि, मैथिली पाठ्यांश सिलेबस अछि। ठीक छै, जाहिमे से अहाँके पढ़ऽ की पड़त ओहि पर ध्यान दियौ। अहाँ सबके बुझल यऽ 9th 10th के शिक्षक बनबाक लेल बी ए और बी एड ई दुनू के आवश्यक छै। 11th 12th के शिक्षक बनबाक लेल एम ए, अब एम ए एम एस सी सेहो भऽ सकै छै, लेकिन हम खासकर अपना मैथिली के लेल तऽ मैथिली एम ए मे मैथिली होइ छै, आर्ट्स मे मैथिली होइ छै, तऽ एम ए, एम ए मे मैथिली से ऑनर्स, मैथिली के शिक्षक बनबाक लेल बी ए, आ बी ए मे 100 नंबर के अहाँके जे छै मैथिली सब्सिडरी आ ऑनर्स, चाहे सब्सिडरी में है आ चाहे ऑनर्स में, ठीक छै, 100 नंबर के सब्सिडी चाहे ऑनर्स में है। आ प्लस 2 के शिक्षक बनबाक लेल अहाँके मैथिली से बी ए में अछि नहि अछि से कोनो मतलब नहि है, मैथिली से पी जी होबाक चाही, एम ए होबाक चाही आ प्लस बी एड होबाक चाही। अब बिहार सरकार द्वारा जे छै, बिहार बोर्ड द्वारा जे छै से अहाँके पाठ्यांश तैयार कयल गेल छै, जेकि अहाँके न्यूनतम अर्हता स्नातक अछि, ठीक छै, बी ए अछि, न्यूनतम अर्हता बी ए अछि, बी ए लेवल के अहाँके क्वेश्चन पूछल जायत। आ अहाँके शैक्षणिक अर्हता जे अछि, यदि मानि लिअ बी ए के आ पूछे के, देखियौ सिलेबस जारी कऽ देने छै, सिलेबस अहाँके तऽ हम अपलोड कऽ दै छी, अहाँ सबके हम पठाओ दै छी। तऽ पढ़बाक की छै, तऽ पढ़बाक एहिमे अहाँके बी ए के सिलेबस अहाँके लागू कयल गेल छै, और बी ए यानी 9th 10th 11th 12th में लगभग में बी ए के सिलेबस अहाँके लागू कयल गेल छै, जाहिमे पहिल यूनिट अहाँके भऽ गेल कोन, पहिल यूनिट, पहिल यूनिट भऽ गेल अहाँके कथा साहित्य। की भऽ गेल, कथा साहित्य। कथा साहित्य, कथा साहित्य में अहाँके कथा के बारे में बुझबाक छै, मैथिली साहित्य कथा के विकास कर्म के बारे में हमरा जानबाक छै, मैथिली साहित्य कथा के विकास कर्म के बारे में हमरा जानबाक छै, जाहिमे खासकर दूटा कथा अहाँके पहिल यूनिट में दूटा कथा देल गेल अछि। एकटा कथा अछि अहाँके अतीत, ठीक छै, एहिके अलावा सिलेबस के अलावा एहिमे अहाँके जान डालि देने छियै। आब जे अहाँके नोट जे तैयार केने छै, विद्यार्थी यदि नीकसँ क्लास खाली लाइव देख लेथिन तऽ हुनका कोनो पोथी, कोनो पत्रा, कोनो चीज पढ़बाक आवश्यक नहि छै। ई हम 100% गारंटी दै छी। अहाँके जे रणनीति रहत, जखन हम 5 यूनिट पढ़ा देब, कतेक यूनिट पढ़ा देब, 5 यूनिट जखन हम पढ़ा देब तऽ अहाँ सब के टेलीग्राम पर जे छै क्यूज हम चालू कऽ देब। की क्यूज हम चालू कऽ देब टेलीग्राम पर? जतेक विद्यार्थी बैच लेने छनि सब विद्यार्थी के टेलीग्राम ग्रुप बना देल जायत, आ जा धरि अहाँके एग्जाम चलत ता धरि अहाँके प्रत्येक यूनिट से unit by unit, unit by unit use करवा देल जायत, आ जतेक पढ़ाओल जायत ओहि यूनिट बाय यूनिट अहाँके टेस्ट लऽ लेल जायत। तऽ पहिल यूनिट अहाँके कथा पढ़बा, अतीत पढ़बाक छै, अतीत कथा संग्रह भऽ गेल। की भऽ गेल? कथा संग्रह भऽ गेल, ठीक छै। एकर उमानाथ झा जे छै एकर संपादक, राइटर छै, संपादक नहि राइटर छै उमानाथ झा, उमानाथ झा एकर राइटर छै, याद रखब। और दोसर कथा एहिमे अहाँके भऽ गेल मैथिली कथा धारा, जाहिमे अहाँके प्रत्येक कथा के हम कथा विवेचन करब, कथा से रिलेटिव प्रसंग करब, ओहिमे एक एकटा कथा अहाँके पढ़ाओल जायत। एना के अहाँके माथमे छाप छोड़ब कि अहाँके दोसर क्लास करबाक आवश्यक नहि यऽ, दोसर पोथी तकबाक आवश्यक नहि यऽ, किछु करबाक आवश्यक अहाँके नहि यऽ। ठीक छै? मैथिली कथा धारा ई पढ़बाक छै। एहिमे कतेक कथा छै, की छै, लेखक की छै, पात्र की छै, कोन कथाके विवेचन, ओकर शैली, ठीक छै, भाषा शैली, मतलब प्रत्येक टॉपिक पर हम चर्चा करब। दोसर यूनिट अहाँके भऽ गेल दोसर यूनिट अहाँके भऽ गेल उपन्यास साहित्य। दोसर यूनिट भऽ गेल दोसर उपन्यास, उपन्यास साहित्य। ठीक छै? साहित्य, उपन्यास साहित्य में अहाँके उपन्यास के विकास कर्म पढ़बाक छै। कोन उपन्यास कहिया मैथिली साहित्य में कोन उपन्यास कहिया लिखल गेलै, एकर जन्म की भेलै, एकर विकास कर्म भी की भेलै। ओहिके अलावा जे छै से उपन्यासक अलावा जे छै से दूटा उपन्यास के हमरा कंठस्थ करबाक छै। दूटा उपन्यास भऽ गेल अहाँके, एकटा पृथ्वी पुत्र, पृथ्वी पुत्र, एकर कथा एना के छाप छोड़ि देब कि अहाँके दोसर उपन्यास पृथ्वी पुत्र पढ़ऽके आवश्यकते नहि छै, पूरा किताब पढ़ैके जरूरत नहि छै। हम एना के कहानी जेना बचपन में नानी दादी कहानी सुनाबै छलै तना के हम कथा कहानी सुना देब कि अहाँके छाप पड़ि जायत माथा पर। ठीक छै? पृथ्वी पुत्र, एकर रचनाकार अहाँके ललित भऽ गेल। के भऽ गेलै? ललित, ललित, ललितेश्वर झा, ललितेश झा। ठीक छै? दोसर अहाँके भऽ गेल कथा हमरा लग रहब, हमरा लग रहब। एहिमे हालांकि दूटा उपन्यास के संयोजन छै। ई प्रभास कुमार चौधरी के छै, प्रभास कुमार कुमार चौधरी के छै। ई दुनू उपन्यास के पढ़बाक छै। आब शॉर्टकट तरीका से नहि चलत, लेकिन अहाँके लेल नहि, ओ हमरा लेल। हम अहाँके शॉर्टकट तरीका कोना बतायब, हम बतायब अहाँके, परेशान होइके आवश्यक नहि छै। अहाँ सबके जे नोट्स अछि ओ अहाँके प्रिंट भऽ रहल यऽ, प्रिंट भऽ रहल यऽ, प्रिंट भऽ रहल यऽ। हम काल्हि तक अहाँके जे छै से कन्फर्म कऽ देब। ठीक छै? जे भी विद्यार्थीके नोट्सके ऑर्डर देबाक रहत ओ कन्फर्म कऽ देब। ई दूटा उपन्यास अहाँके पढ़बाक छै, पृथ्वी पुत्र आ हमरा लग रहब, प्रभास कुमार चौधरी के। प्लस उपन्यास के हमरा इतिहास जानबाक छै, तो से उठा लै छै, उपन्यास के इतिहास से उठा लै छै। तकर बाद ई दुनू रचनाकार के व्यक्तित्व जनबाक छै, कृतित्व जनबाक छै। ओहिके अलावा हिनकर ई दुनू पोथी जे छै, पृथ्वी पुत्र आ हमरा लग रहब, दुनू के जिहवा पर उतारे के छै। कोन चीज पर उतारे के छै? जिहवा पर उतारे के छै। दोसर अहाँके उपन्यास भऽ, दोसर अहाँके तेसर यूनिट भऽ गेल, तेसर यूनिट ओ भऽ गेल अहाँके आरंभिक। तेसर यूनिट, तेसर यूनिट भऽ गेल आरंभिक, आरंभिक एवं ई अहाँके एहि यूनिट पर हम एहि बीचमे काफी एहिमे अपडेट केलहुँ, अपडेट केलहुँ, कियाकि ई यूनिट बच्चा सबके हम शॉर्टकट तरीकामे पढ़बै छलै, लेकिन एहि यूनिट पर आब हम बहुत काज केलहुँ। ई बुझियौ 4-5 दिन से हम पूरा पूरा यूनिट पर जतेक पी डी एफ छै सबटा पर हम काज कऽ रहल छी कि हमर बच्चाके कोनो एकोटा प्रश्न छूटे नहि। भला अहाँ बना के नहि अबियौ, अहाँ एग्जाम में छोड़ि दियौ, ओ अहाँके गलती यऽ, लेकिन हमरा क्लास से एकोटा जे प्रश्न नहि आयत तऽ हम चैलेंज करै छी कि हम संस्था बंद कऽ देब। ठीक छै? तऽ ई आरंभिक एवं मध्यकालीन काव्य भऽ गेल, जाहिमे अहाँके मध्यकालीन काव्य मैथिली साहित्य में काव्यक विकास जे छै अहाँके काव्यक जन्म मध्यकाल में भेल छै। तीनटा काल अहाँके ओनाहितो पढ़बाक यऽ। प्राचीन काल, मध्यकाल और आधुनिक काल, तीनटा काल तो ओनाहितो पढ़बाक यऽ अहाँ सबके बुझल यऽ। तीनटा काल में अहाँके बुझल हैत, अहाँ सब पढ़ने छियै तऽ बुझल तऽ जरूर हैत कि प्राचीन कालक जनक जे छै अहाँके ज्योतिरीश्वर ठाकुर के कहल जाइ छै। मैथिली साहित्य में प्राचीन कालक जनक ज्योतिरीश्वर ठाकुर के कहल जाइ छै। मध्यकालीन जनक जे छै से विद्यापति के कहल, आधुनिक कालक जनक जे छै से अहाँके चंदा झा के कहल जाइ छै, कवीश्वर चंदा झा के कहल जाइ छै। जाहिमे काव्यक जनक जे छै, मुक्तक काव्यक जनक जे छै विद्यापति छै। के छथि? विद्यापति। याद रखब, विद्यापति। और हाँ, एहिमे अहाँके 4टा पोथी पढ़बाक छै, जाहिमे मैथिली प्राचीन गीतावली, मैथिली प्राचीन गीतावली जे अहाँके रहे ओ गीत सब, पद सब, यानी विद्यापति के जे गीत सब रहे ओकरा पद के नाम से जानल जाइ छलै। विद्यापति 3 भाषा में रचना केने रहे, ठीक छै, अवहट्ट, मैथिली आ संस्कृत 3टा में रचना केने रहे। आ गीत सब यानी ओ पोथी सबके रचना 3 भाषा में केने रहे, मुदा पद सबके जे रचना केने रहे ओकरा पद यानी गीत सब, काव्य सब ओ जे रचना केने रहे ओकरा पद नाम से जानल जाइ छै, पदावली नाम से जानल जाइ छै। तऽ मैथिली प्राचीन गीतावली में जे छै विद्यापति के अलावा औरो गोटे सबके रचना के एकत्रित कऽ के जे छै से एकरा संपादित कयल गेल छै सुरेंद्र झा सुमन द्वारा, प्राचीन गीतावली, ठीक छै, गीतावली, मैथिली प्राचीन गीतावली। दोसर एहिमे अहाँके गीत सब जे छै, गीत तऽ बहुते छै मुदा एहिमे किछु किछु जे छै जेना कंस नारायण के, गज सिंह के, अमृतकर के, दशावधान के ठाकुर, दशावधान ठाकुर भीषम, आ सिंह नृपति आ चतुर चतुर चतुर्भुज के जे छै से गीत सब पढ़बाक छै, ओतबे पढ़बाक छै। बाकी एकटा क्लास हम आओर लेब, पहिने तऽ हम टॉपिक सब पर चर्चा कऽ रहल छी, ई तेसर टॉपिक अहाँके चलि रहल यऽ। तकर बाद अहाँके कृष्ण जन्म पढ़बाक यऽ, कृष्ण जन्म पढ़बाक यऽ। तेसर यूनिट भऽ गेल एकर रचनाकार मनबोध भऽ गेल। आ मैथिली भाषा शैली में लिखल गेल ई पहिल महाकाव्य थी आ महाकाव्यक जनक जे छै से अहाँके मनबोध के मानल जाइ छै। और ई महाकाव्य जे छै से प्रबंध काव्य के भेद छै। प्रबंध काव्य के दूटा भेद होइ छै, महाकाव्य आ खंड काव्य, जाहिमे से कृष्ण जन्म के रचनाकार मनबोध भऽ गेल, मनबोध भऽ गेल, ठीक छै, मनबोध भऽ गेल। तकर बाद अहाँके एकर कथा वस्तु पढ़बाक छै, कहिया प्रकाशित भेलै, कतेक बेर प्रकाशित भेलै, नायक नायिका से लऽ कऽ एकर कथा वस्तु से लऽ कऽ भाषा शैली से लऽ कऽ एकर प्रत्येक विवेचन पढ़बाक छै, ठीक छै। राग तरंगिणी, राग तरंगिणी, राग तरंगिणी अहाँके लोचन शास्त्र, लोचन के अछि, ई लोचन के अछि आ ई संगीत शास्त्र पोथी अछि। एहिमे संगीत से रिलेटिव जे छै से अहाँके गीतक संग्रह छै, जेकि एकर रचनाकार अहाँके जे छै से लोचन छै, ठीक छै। राग तरंगिणी के बाद अहाँके गोविंद दास भजनावली, गोविंद दास भजनावली, भजनावली नावली, ई अहाँके पढ़बाक छै। गोविंद दास के जे रचना रहे, गोविंद दास चूंकि ओ कोनो पोथी के रचना नहीं केने रहे, हिनकर पूरा हम व्यक्तित्व पढ़ायब, लोचन के व्यक्तित्व पढ़ायब, मनबोध के व्यक्तित्व पढ़ायब, ठीक छै, सबटा के व्यक्तित्व पढ़ायब। सुरेंद्र झा सुमन के जे छै से व्यक्तित्व पढ़ायब। तो गोविंद दास जे छै से कोनो पोथी के रचना नहीं केने रहे, ई जतेक भी पद सबके रचना केने रहे ओकरा बाद में ताकि ताकि के अलग अलग जे छै से संपादक लोकनि जे छै से एकर अलग अलग नाम से एकरा प्रकाशित कराओल गेल छलै, जाहिमे गोविंद दास भजनावली एकर अहाँके संपादक भऽ गेल पंडित गोविंद झा, पंडित भाषा वैज्ञानिक पंडित गोविंद झा, गोविंद झा भऽ गेल, ठीक छै, गोविंद झा। तऽ ई तेसर यूनिट अहाँके समाप्त भेल। एहिके अलावा जे छै से कोन कोन पोथी अहाँके पढ़बाक छै तऽ ओ सब अहाँके हम सबटा चर्चा करब, अहाँ निश्चित रहू, ठीक छै। पोथी तऽ अहाँके एकोटा स्टेट में लेबाक नहि यऽ, जे भी पोथी लेबाक यऽ बीपीएससी में लेबाक, स्टेट में अहाँके एकटा पोथी लेबाक आवश्यक नहि अछि। ठीक छै, मैथिली गद्य साहित्य चारिम यूनिट अहाँके भऽ गेल, चारिम यूनिट भऽ गेल अहाँके मैथिली गद्य साहित्य, चारिम यूनिट भऽ गेल मैथिली गद्य साहित्य, मैथिली गद्य साहित्य। गद्य, गधक विकास कहिया भेलै? गधक विकास कहिया भेलै? तऽ गधक विकास जे छै से अहाँके आधुनिक कालमे भेलैया। गधक विकास कहिया भेलै? आधुनिक कालमे। तऽ देखियौ, सबसँ पहिने गद्यकाल, गद्यकाल आधुनिक काल के कहल जाइ छै। अहाँ सबके बुझल हैत गद्यकाल। तऽ गद्य के विकास कहिया भेलै, गद्यकाल कहिया कहल जाइ छै, ई सबके बारे में गद्य के विकास क्रम में गद्य में अनेको विधा के रचना भेलैया, जेना निबंध भऽ गेल, यात्रा वृत्तांत भऽ गेल, बहुत सारा जे छै से निबंध सब भऽ गेल अहाँके, ओ अहाँके भेल या आधुनिक काल में, जाहिमे अहाँके ई चारिम यूनिट में अहाँके गद्य तऽ देल गेल छै, मुदा गद्य में अहाँके दुएटा पोथी पढ़बाक छै। कोन कोन पोथी पढ़बाक छै? दुएटा पोथी पढ़बाक छै, जीवन यात्रा, जीवन यात्रा, दोसर अहाँके पढ़बाक छै समकलन, समकलन। ठीक छै, ई निबंध संग्रह भऽ गेल, समकलन अहाँके निबंध संग्रह भऽ गेल, आ ई जीवन यात्रा भऽ गेल हरिमोहन झा के, हरिमोहन झा के। जेना हिंदी साहित्य में प्रेम चंद्र जानल जाइ छै, तहिना मैथिली साहित्य में हरिमोहन झा जानल जाइ छै। कन्यादान आ द्विरागमन हिनकर दूटा जे रचना छै, दूटा जे उपन्यास जे छै मैथिली साहित्य में, कन्यादान द्विरागमन, ओ बड़ प्रसिद्ध छै। हरिमोहन झा एकटा एहन उपन्यासकार रहथिन जे हिनकर पोथी, हिनकर उपन्यास कन्यादान पढ़बाक लेल आन मैथिली भाषा भाषी लोकनि जे कन्यादान पढ़बाक लेल जीवन यात्रा जे छै से हरिमोहन झा के ई अहाँके आत्मकथा छै, और मृत्यु उपरांत जे छै से एहि पोथी पर जे छै साहित्य अकादमी से पुरस्कार भेटल छै। एकर पूरा कथा, एकर किछु विवेचन करबाक छै। अभी तऽ 12 अध्याय में छै, आ 12 अध्याय तऽ अहाँ सबके बुझल नहि हैत, तऽ ताहि लऽ कऽ एकर सबटा विवेचन हम अहाँके क्लास में करब, निश्चित रहू। संकलन, संकलन अहाँके निबंध से संबंधित अहाँके पोथी अछि, एहिमे कतेक अहाँके निबंध देल गेल अछि ओ सबटा निबंध पर हम चर्चा करब। दोसर गप की एहिमे निबंध तऽ ढेर बहुते छै, मुदा एहिमे किछु किछु निबंध छै, जेना वर्णा भऽ गेल, वर्णा के अहाँके पूरा पढ़बाक छै, वर्णा के पूरा पढ़बाक छै, शिक्षा निबंध के पूरा पढ़बाक छै, एकर रचना, वर्णा के रचना, शिक्षा के रचना, शिक्षा, माता, माता ओ मातृभाषा, ओ मातृभाषा। ठीक छै, राष्ट्रीय एकताक महत्व, तकर बाद आदान प्रदान, समीक्षा वृत्ति, कविवर चंदा झा आ कोयली के संदेश, एतेक अहाँके निबंध एहिमे पढ़बाक छै। सबटा के हम विवेचन करब, ककर रचनाकार के छथि, ई निबंध की कहि रहल छथि, की संदेश दऽ रहल छै, हम सबटा पढ़ब। ठीक छै, पांचम यूनिट भऽ गेल यूनिट अहाँके 5, मैथिली नाटक, मैथिली नाटक, पांचम यूनिट अहाँके भऽ गेल मैथिली नाटक। नाटक काल, नाटकक विकास जे छै से ओहो आधुनिके काल में आबि के भेल। ओना नाटक के जे छै से नाटकक काल जे छै से, सॉरी मिस्टेक भऽ गेल, नाटकक काल मध्यकाल के कहल जाइ छै। नाटक के रचना मध्यकाल में भेल रहै, और अहाँके दूटा नाटक पढ़े पड़त। ओना 3टा नाटक के विकास भेल छै, आगे हम चर्चा करब, जाहिमे एकटा मैथिली जे मैथिली नाटकक जे विकास जे छै से ओ मिथिलामे, नेपालमे आ असममे भेल रहै। मिथिलामे जे नाटकके जे विकास भेल रहै या रचना भेल रहै ओ कीर्तनिया नामसँ जानल जाइ छै। नेपालमे जे भेल रहै ओ नेवारी नामसँ जानल जाइ छै। असममे जे भेल रहै ओ अंकिया नामसँ जानल जाइ छै। बाँकी ओकर यूनिट आगू देल गेल छै, ओहिपर हम चर्चा करब। फिलहाल एतऽ अहाँके एहि जे पाँचम यूनिट जे यऽ, पाँचम यूनिटमे अहाँके दूटा नाटक पढ़ब। कोन कोन नाटक? कविवर, कविवर, कविवर जीवन झा, जीवन झा रचनावली, रचनावली, ठीक छै। ई संपादित पोथी अछि और एहिमे जीवन झा के तीनटा नाटक के संकलन अछि। चारिटा नाटक ओना कविवर जीवन झा लिखने छथि और आधुनिक नाटकक जनक जे छै से जीवने झा के कहल जाय, जाहिमे अहाँके तीनटा नाटक में से मात्र एकेटा पाठ्यांश पढ़बाक छै, सुंदर संयोग, सुंदर संयोग। आधुनिक नाटक, आधुनिक कालक पहिल नाटक भऽ गेल संयोग, ठीक छै, संयोग, सुंदर संयोग, ठीक छै। दोसर नाटक अहाँके पढ़ैके छै पारिजात हरण, पारिजात हरण। ओना पारिजात हरण नेपालो में लिखल गेल छै, मिथिलो में लिखल गेल छै आ अंकियो में लिखल गेल छै शंकरदेव द्वारा। मुदा पारिजात हरण जे उमापति जे लिखने रहथिन कीर्तनिया नाटक, कीर्तनिया नाटकक जनक ओना उमेपति के कहल जाइ छै। उमापति जे पारिजात हरण लिखने रहे, या पारिजात हरण हमरा पढ़बाक छै, पारिजात हरण के कथा वस्तु और ओहिसे रिलेटिव ऑब्जेक्टिव हमरा पढ़बाक छै, ठीक छै। छठम यूनिट अहाँके यूनिट 6, यूनिट 6 अहाँके भऽ गेल। कनि हम एक बेर अहाँ सब कमेंट कऽ दियौ, आवाज स्पष्ट अछि? आवाज स्पष्ट अछि? ई आवाज क्लियर नहीं जा रहा है? हाँ हाँ, रिकॉर्डिंग क्लास रहते, रिकॉर्डिंग क्लास रहते 100%, 100%। अब अहाँ सब पूरा पढ़ाई पर ध्यान दऽ दियौ, कियाकि एग्जाम के समय अहाँके नजदीक अछि आ समय कम यऽ। आइ 10 दिन में हमरा सिलेबस कोनो हाल में समाप्त करैके छै, 10 दिन में, ठीक छै। यूनिट अहाँके 6 भऽ गेल, यूनिट 6 भऽ गेल। इएह अहाँके सबसे हार्ड चैप्टर छै, भाषा विज्ञान। यूनिट 6 भऽ गेल भाषा विज्ञान। भाषा विज्ञान में देखियौ अहाँके, भाषा विज्ञान में अहाँके यूनिट सिद्धांत पक्ष पढ़बाक छै। की पढ़बाक छै? सिद्धांत पक्ष, भाषा विज्ञान। मैथिली साहित्य में जे छै से सब इएह यूनिट देख के विद्यार्थी सब बहुत भड़कै छै, ठीक छै। भाषा के परिभाषा भऽ गेल, भाषा के परिभाषा, परिभाषा, भाषोत्पत्ति, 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 भाषोत्पत्ति सिद्धांत और भाषा के वर्गीकरण, भाषा वर्गीकरण, वर्गीकरण। तकर बाद अहाँके भऽ गेल भाषा, ई सब टॉपिक भऽ गेल, इएह टॉपिक सब पढ़ैके छै। भाषा विज्ञानक, विज्ञानक अन्य विज्ञानक संग, अन्य विज्ञानक संग, ठीक छै, संबंध। तकर बाद अहाँके भाषा के परिवर्तनशीलता, यो सबटा टॉपिक हम एना के माथा में छाप छोड़ि देब कि स्टेट के बच्चा सब की करै छै कि आवे स्टेट हम निकालि लेबै, स्टेट निकालि लेबै, आ पता चलत कि किछु विद्यार्थी 5 नंबर 10 नंबर से छूटि गेलै, तऽ हल्का में लऽ लै छै। आ स्टेट से पढ़ला से की होइ छै कि अहाँके 30% रट्टा मारला से नीक छै कि बुझि के समझ के पढ़ एग्जाम। अरे अहाँ तमाम उम्र बिता देलिए बी ए के लिए, बी एड के लिए, एम ए के लिए, मैट्रिक के लिए, इंटर के लिए, जीवन के आधा उम्र पढ़ाई लिखाई में बिता देलियै आ रट्टा मारि के नीक से जे कनि समझ बुझि के ओकर थ्योरी बुझि के जाइयो ताकि अहाँके माथा में छाप रहत। आ 30% BPSC के तैयारी अहाँके स्टेट से भऽ जाइ छै, 30% BPSC के तैयारी स्टेट से भऽ जाइ छै, ध्यान राखब। भाषा के परिवर्तन, परिवर्तन, परिवर्तन ओ कारण, ओ कारण ध्वनि, ध्वनि परिवर्तन सिद्धांत। ठीक छै, एतेक टॉपिक अहाँके पढ़बै। तकर बाद एहिके संग संग अहाँके किछु भाषा वैज्ञानिक के नाम पढ़े के छै, ओकर पोथी से रिलेटिव पढ़े के छै, मैथिली साहित्य में कोन भाषा वैज्ञानिक के की कहल जाइ छै। ओना हम कहि दी कि मैथिली के पाणिनि दीनबंधु झा के कहल जाइ छै। ठीक छै, और सातम यूनिट अहाँके भऽ गेल यूनिट 7। यूनिट अहाँके 7 भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास। मैथिली साहित्यक कनिटा सिलेबस छै, बड़ीटा सिलेबस छै। आधुनिक इतिहास, आधुनिक काल, मैथिली साहित्यक इतिहास, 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 आधुनिक काल, आधुनिक काल, यानी दू तीनटा काल पढ़बाक छै, प्राचीन काल, मध्यकाल, आधुनिक काल। एहि में से अहाँके आधुनिक काल से किछु किछु टॉपिक दऽ देने यऽ, मुदा आधुनिक काल के विस्तृत में पढ़बाक छै। ठीक छै, तऽ एहिमे अहाँके ई टॉपिके छै, ई टॉपिके छै सातवां यूनिट में, बस एतबे अहाँके पढ़बाक छै। जाहिमे से अहाँके किछु पोथी सब पढ़बाक छै तऽ ओ पोथी से रिलेटिव अहाँ टेंशन नहि लेबाक छै की टॉपिक पढ़बाक छै, ओ हमर काज छै, अहाँ बिसरि जाउ। अहाँके सबटा नहि कहै छै कि आ बनल बनायल जे छै से भात दालि तरकारी भेट जाय, बनबैके जरूरत नहि छै, बस खाइ से मतलब छै। ठीक छै, बस सातम यूनिट में एतबे पढ़बाक छै, मुदा किछु पोथी सबके नाम सेहो याद करबाक छै। ओ कोनो बात नहि, ओ हम जखन क्लास पढ़ायब ने ओहिमे सबटा हम डिस्कशन कऽ देब। तेना के हम नोट तैयार केने छियै ने क्लास पी डी एफ। तऽ ओ फेर आधुनिक मैथिली काव्य पढ़बाक छै, आधुनिक मैथिली काव्य पढ़बाक छै, मैथिली काव्य पढ़बाक छै, काव्य। ई अहाँके आठम यूनिट भऽ गेल, आठम यूनिट, आठम यूनिट भऽ गेल। ठीक छै, आधुनिक मैथिली में जे छै से ओहि यूनिट में हम बहुत काज केलहुँ एहि बेर। पिछला बेर हम शॉर्टकट में पढ़ेने रहियै बच्चा सबके, मुदा एहि बेर हम कनि कविता के पाँति सब सेहो ऐड केलहुँ, कविता के पाँति सब हम सेहो ऐड केलहुँ, कियाकि कविता के पाँति सब उठा लै छलै, हम पाँति पिछला बेर पढ़ौनिये नहि रहियै। चंद्र रचनावली, रचनावली ई अहाँके चंदा झा के छै, आधुनिक कालक जनक जे चंदा झा छै हुनके ई रचना छै। मृत्यु प्रांत जे छै से ई अहाँके प्रकाशित भेल रहै। दोसर भऽ गेल, दोसर भऽ गेल अहाँके एहिमे चारिटा पोथी पढ़बाक छै, एकटा चंद्र रचनावली, एकटा भऽ गेल पत्रहीन नग्न गाछ, पत्रहीन नग्न, नग्न गाछ। ठीक छै, यात्री जी के भऽ गेल, वैद्यनाथ मिश्र यात्री जी के भऽ गेल। नागार्जुन, हिंदी में नागार्जुन कहल जाइ छै। इतिश्री, इतिश्री भऽ गेल। एहि पोथी सबके जते कविता छै ओकर VVI पाँति सब पढ़बाक छै, कविता के किछु किछु पॉइंट के ट्रिक बना के याद करबाक छै। ई पोथी के प्रकाशन वर्ष से लऽ के एहिमे कतेक रचना सब छै ओ सब पढ़बाक छै। तऽ एहिके लेल जे छै से निश्चित रहू, एहि यूनिट पे हम सेहो काज केलहुँ, एहि बेर अपडेट केलहुँ एहि यूनिट। सुंदर कांड, ई सुंदर कांड जे या मिथिला भाषा रामायण चंदा झा के जे अछि ओहि में से एकटा कांड अछि सुंदर कांड, मिथिला भाषा रामायण से, मिथिला भाषा रामायण से लेल गेल अछि। ओहि में से मात्र एकटा कांड, पांचम कांड जे भऽ गेल, ई सुंदर कांड पढ़ै के छै, मिथिला भाषा रामायण से लेल गेल अछि, भाषा रामायण से लेल गेल अछि सुंदर कांड। ठीक छै, आब आबि जाउ अहाँके नवम यूनिट। कोन यूनिट? नवम यूनिट। नवम यूनिट अहाँके भऽ गेल नवम यूनिट भऽ गेल। आ ई इकाई एतेक विद्यार्थी से डरै छै, लेकिन ई इकाई हम अहाँके हँसिते हँसिते पढ़ा देब, हँसिते हँसिते, आ एना के रटुआ प्रश्न सब दऽ देब कि ओहि प्रश्न के अलावा कोनो दोसर प्रश्न पुछबे नहि करत। रटुआ प्रश्न सब दऽ देब, रटुआ प्रश्न सब, ठीक छै। काव्य शास्त्र से तऽ केहन केहन विद्वानो सब डराइ छै, ठीक छै। काव्यक परिभाषा, परिभाषा, काव्यक लक्षण, काव्यक लक्षण, काव्यक प्रयोजन, काव्यक। भरि दिन विद्यार्थी सब फोन नहि करत, आ रतुका समय में ततेक फोन करत, आ बुझै छथि कि सर एहि समय में क्लास में हेथिन, आ तखनो ततेक फोन करै छथि, व्हाट्सएप मैसेज नहि कऽ सकै छनि। कतेक हम फोन रिसीव करबै? व्हाट्सएप मैसेज करथिन तखन ने। आब एहिके लेल हम असिस्टेंट रखबै तऽ कतऽसँ बाबू हम पाइ भरबै? आ कतऽसँ पाइ देबै? मैथिलीमे तऽ बुझले या मिथिलाके छियै, कतेक विद्यार्थीएमे रहै छै, अपने सबटा करऽ पड़ै छै, फोन रिसीव करऽ पड़ै छै, गप करऽ पड़ै छै, सबटा बुझाबऽ पड़ै छै। काव्यक प्रयोजन भऽ गेल, काव्यक हेतु भऽ गेल। ततेक हमरा लगे एको सए बेर एखन फोन आबि गेलै, आ बुझल गेल विद्यार्थी सबके कि सर असिस्टेंट नहि रखने छियै हम, ओते बड़का तऽ हमरा संस्था नहि यऽ बाबू जे हम पाइ दऽ के हम असिस्टेंट रखबनि फोन रिसीव करैके लेल। हँ, व्हाट्सएप मैसेज छोड़ि देबै तऽ हम जरूर रिप्लाई करब। शब्द शक्ति, रस, अलंकार, अलंकार छंद के ट्रिक हम बता देब पूरा अहाँके कोना पढ़बाक छै, अलंकार के ट्रिक बता देब, ठीक छै। दसम यूनिट भऽ गेल। दसम यूनिट अहाँके भऽ गेल भाषा विज्ञान। एकटा भाषा विज्ञान सिद्धांत पक्ष रहै, आ ई भाषा विज्ञान अहाँके भऽ गेल व्यवहारिक पक्ष, व्यवहारिक पक्ष, व्यवहारिक पक्ष, ठीक छै। आवाज नहि जा रहल यऽ की? विद्यार्थी एकटा मैसेज केने छथि, सर नेट नहि छै। नेट हमरा मे नहि छै कि अहाँ मे नहि छै? स्क्रीन पर लिखल नहि आबि रहल यऽ। अरे तोरी, कतेक देर से स्क्रीन पर लिखल नहि आबि रहल यऽ? कनि हमरा मैसेज करू तऽ ओतऽ। स्क्रीन पर कतेक देर से लिखल नहि आबि रहल यऽ? कतेक देर से स्क्रीन पर लिखल नहि आबि रहल यऽ? हम तऽ शेयर केने रहियै, देखियौ कखन हटि गेलै पता ही नहि चलैया। कतेक देर से? 10 मिनट से। मेन बात है हम कान में हेडफोन लगेने रहबै तऽ आवाज आबि जाइ छै। ई कनि माइक से पढ़ा रहल छै, पता नहि छै। हेडफोन एकटा छै, ओहिमे कनि आवाज के प्रॉब्लम छै, तऽ एकटा ऑर्डर केने छियै, काल्हि तक आबि जेतै। कतऽ से छलहुँ हमरा देखियौ तऽ हम दोहरा दै छी, कोन यूनिट से छलहुँ एक बेर अहाँ सब हमरा कहू तऽ हम एक बेर और हम अहाँके तऽ चर्चा कऽ दी। कोन यूनिट से छलहुँ अहाँ हमरा कहू तऽ। एतऽ देखियौ हम 10म यूनिट छलहुँ, कोन यूनिट पर हम अटकल छलहुँ हमरा एक बेर कहू अहाँ सब। 10 मिनट से कहैके मतलब भेलै 8म यूनिट, हम 8म यूनिट पर स्क्रीन शेयर छल, 8म यूनिट पर स्क्रीन शेयर छल, से कहू। 8म यूनिट पर स्क्रीन शेयर छल। एक बेर कमेंट करू अहाँ सब। कोन यूनिट अहाँ सब स्क्रीन अहाँके समय में कोन यूनिट पर रहे से हमरा कनि कमेंट करू। छठम यूनिट, सातम यूनिट, आठम यूनिट, हम ओकरा एक बेर दोबारा हम रिप्लाई कऽ देबै। कोन यूनिट पर स्क्रीन शेयर बंद भऽ गेल रहै, हम ध्यान नहि दऽ पौलियै। यानी अहाँ कोन यूनिट पढ़लहुँ? छठम पर। अच्छा, छठमे पर छलियै। ओह my God, छठमे यूनिट पर। देखियौ, सबसँ पहिने हम एतऽ देखियौ अहाँके पूरा मिस्टेक भऽ गेल रहै। एतऽ देखियौ हम तेसर यूनिट भऽ गेल रहै, पाँचम यूनिट सबटा बता देने रहियै, छठम यूनिट हम एक बेर और हम कऽ दी। देखियौ आठम यूनिट, छठम यूनिट है। देखियौ छठम यूनिट एतऽ अहाँके पाँचम यूनिट में दूटा नाटक पढ़बाक छै, कविवर जीवन झा रचना वाली आ सुंदर संयोग आ परिजात हरण, ठीक छै। छठम यूनिट में देखियौ, छठम यूनिट में भाषा विज्ञान पढ़बाक छै सिद्धांत पर, जाहिमे भाषा के परिभाषा, भाषोत्पत्ति सिद्धांत, भाषा के वर्गीकरण, भाषा विज्ञानक अन्य विज्ञानक संग संबंध, भाषा परिवर्तन ओ कारण, ध्वनि परिवर्तन सिद्धांत, एतेक अहाँ भाषा विज्ञान में पढ़बाक छै आ एकर रटुआ प्रसन्न दऽ देब। की दऽ देब? रटुआ प्रसन्न। सातम भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक काल पढ़बाक छै, मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक काल पढ़बाक छै। आठम यूनिट भऽ गेल अहाँके आधुनिक मैथिली काव्य। आधुनिक मैथिली काव्य के जे छै से अहाँके चारिटा पोथी पढ़बाक छै। चारिटा में चंद्र रचना वाली चंदा झा के भऽ गेल, मृत्युपरांत 1920 में ई प्रकाशित भेल। 1920 एखन कनि हम कन्फर्म नहि छी, हालांकि हमरा लगैया 1920 हेतै, 1920 में ई अहाँके प्रकाशित भेल, एखन हम कन्फर्म नहि छी। चलू ठीक छै। चंद्र रचनावली भऽ गेल, चंदा झा के भऽ गेल, आ पत्रहीन नग्न गाछ भऽ गेल, ई अहाँके वैद्यनाथ मिश्र यात्री के भऽ गेल। इतिश्री इतिश्री भऽ गेल अहाँके उपेंद्र ठाकुर मोहन के भऽ गेल, आ उपेंद्र ठाकुर मोहन के भऽ गेल इतिश्री। और सुंदर कांड भऽ गेल मिथिला भाषा रामायण से ले गेलै श्री चंदा झा के, ठीक छै। ई अध्याय आ कांड दुनू में विभाजित अछि, 7 कांड में विभाजित अछि, जाहिमे पांचम कांड अहाँके सुंदर कांड लेल गेल अछि, ठीक छै। 62 अध्याय आ 7 कांड में अहाँके विभाजित अछि। नवम भऽ गेल काव्य शास्त्र। काव्य शास्त्र अहाँके बहुत हार्ड चैप्टर होइ छै, जेकि एहिमे रटुआ प्रश्न सब देब जे छाप छोड़ि देबै। काव्यक परिभाषा, काव्यक लक्षण, काव्यक प्रयोजन, काव्यक काव्यक लक्षण, काव्यक लक्षण, काव्यक प्रयोजन, काव्यक प्रयोजन फेर दोबारा लिखब, काव्यक हेतु, काव्यक भेद, शब्द शक्ति, रस, अलंकार आ छंद, आ छंद आ अलंकार के ट्रिक जकाँ अहाँके हम प्रश्न दऽ देब। दसम यूनिट भऽ गेल भाषा विज्ञान के व्यवहारिक पक्ष, ठीक छै। व्यवहारिक पक्ष में अहाँके भाषा विज्ञान के उपाय देता, उपाय देता भाषा भाषा विज्ञान के उपाय देता, ठीक छै। भाषा भारोपीय भाषा परिवार में अपना और के जे भाषा छै ओ भारोपीय भाषा परिवार में आबै छै। भारोपीय, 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 भारोपीय भारोपीय भाषा परिवार में, ठीक छै, मैथिली का स्थान। मैथिलीक स्थान अहाँके बोर्ड पर बता रहल छी, लेकिन क्लास पीडीएफ अहाँके लिखल रहत, टाइपिंग रहत, ओही पर हम विवेचन देब। गप बुझि गेलहुँ? क्लास पीडीएफ में टाइपिंग रहत, विवेचन रहत। तकर बाद अहाँके भाषाके वर्गीकरण भऽ गेल। भाषाक वर्गीकरण, वर्गीकरण आकृति मूलक परिवार, भाषा ओ बोली में अंतर आ शब्दक ऐतिहासिक विकास क्रम एवं भाषा विज्ञानक अन्य शास्त्रक संग संबंध। एतेक टॉपिक अहाँके पढ़बाक यऽ, ठीक छै। 11 टॉपिक अहाँके भऽ गेल आधारभूत भाषा। आधारभूत भाषा, आधारभूत भाषा ई अहाँके भऽ गेल इकाई 11, ठीक छै। आधारभूत भाषा में अहाँके जे छै से आधारभूत भाषा में अहाँके रघुवंश, रघुवंश और पुरुष परीक्षा, पुरुष परीक्षा पढ़बाक छै। रघुवंश आ पुरुष परीक्षा पढ़बाक छै। रघुवंश में अहाँके मात्र द्वितीय सर्ग पढ़बाक छै। पहिल सर्ग आ द्वितीय सर्ग दूटा रहै छै, मात्र अहाँके द्वितीय सर्ग पढ़बाक छै। कालिदास के रचना अछि। आ पुरुष परीक्षा अहाँके विद्यापति के रचना अछि और ई अहाँके शिक्षा नैतिक शिक्षा से संबंधित जे छै से अहाँके पोथी अछि। 4 परिच्छेद में विभाजित छै। एकर सर्वप्रथम अहाँके अनुवाद जे छै से चंदा झा केने रहथिन। तऽ पुरुष परीक्षा में जते कथा छै ओहि कथा में मात्र 4 परिच्छेद में छै, जाहिमे प्रथम परिच्छेद में प्रथम परिच्छेद पढ़बाक छै। प्रथम परिच्छेद में कते कथा छै? 8टा कथा छै। टोटल एहिमे 44टा कथा छै, जाहिमे से अहाँके 8टा कथा के जे छै कथा वस्तु पूरा पढ़बाक छै, ठीक छै। तकर बाद अहाँके भऽ गेल मैथिली साहित्य के इतिहास प्राचीन काल। मैथिली साहित्य के इतिहास 12 यूनिट भऽ गेल। 12 यूनिट मैथिली साहित्यक इतिहास प्राचीन काल पढ़बाक छै। कोन? प्राचीन काल। प्राचीन काल में अहाँके जे छै देखियौ की की टॉपिक पढ़बाक छै। चर्यापद। प्राचीन काल में अहाँके जे अध्ययन सामग्री जे छलै, अध्ययन सामग्री, अध्ययन सामग्री अहाँके चर्यापद भऽ गेलै, चर्यापद पढ़बाक छै। प्रमुख सिद्धगण, जेना एकरा सिद्ध साहित्य सेहो कहल जाइ छै। प्रमुख सिद्धगण, सिद्धगण यानी सिद्ध साहित्य, सिद्धगण, सिद्ध साहित्य, डाक वचन, डाक वचन, प्राकृत पैंगलम, प्राकृत पैंगलम, पैंगलम। आ तकर बाद एते अहाँके ज्योतिरीश्वर ठाकुर आ हुनकर रचना, तऽ हुनकर रचना में भऽ गेल अहाँके वर्णरत्नाकर, वर्णरत्नाकर। मैथिली साहित्य के उपलब्ध पहिल गद्य ग्रंथ यह अछि। मैथिली साहित्य के पहिल पोथी जे भऽ गेल यह पोथी अछि वर्णरत्नाकर, वर्णरत्नाकर, ठीक छै। ई ज्योतिरीश्वर ठाकुर के भऽ गेल। आ एकटा और हिनका रचना छै धूर्त समागम, धूर्त समागम, ई अहाँके पढ़बाक छै। एकटा पंचसायक भऽ गेल, एकटा रंगशेखर, ज्योतिरीश्वर ठाकुर के दूटा रचना और छै। तऽ ई दुनू रचना के विशेष कर पढ़बाक छै। तकर बाद अहाँके ज्योतिरीश्वर ओ हुनक रचना, तऽ 4टा रचना छै ज्योतिरीश्वर ठाकुर के। ओना मूल रूप से अहाँके 3टा रचना छै, वर्णरत्नाकर, धूर्त समागम, पंचसायक। पंचसायक अहाँके संगीत शास्त्र, काम शास्त्रीय पोथी अछि, काम शास्त्रीय पोथी अछि। एहिके अलावा जे छै से एहिके अलावा मैथिली साहित्यक काल विभाजन, मैथिली साहित्य के काल विभाजन, काल विभाजन पढ़बाक छै। मैथिली साहित्य के काल विभाजन, मैथिली साहित्यक साहित्यक काल विभाजन, काल विभाजन। तकर बाद मैथिली लोक साहित्य, इहो अहाँके आदिकाल में आबि जाइ छै, मैथिली लोक साहित्य। एतेक अहाँके जे छै ई 12 यूनिट में पढ़बाक छै। ठीक छै, कनिटा टॉपिक छै। तकर बाद अहाँके यानी भऽ गेल 13 यूनिट भऽ गेल मैथिली साहित्यक मध्यकाल। 13 यूनिट भऽ गेल, 13 यूनिट मैथिली साहित्यक मध्यकाल। मैथिली साहित्यक मध्यकाल भऽ गेल। मध्यकाल में अहाँके हम पहिनहिए कहि देलहुँ कि प्राचीन काल, मध्यकाल, आधुनिक काल के अलावा जे छै से ओकर शासक सबके वंश सेहो पढ़बाक छै। जेना अहाँके कर्नाट वंश, ओइनवार वंश, खंडवाला वंश, ई 3टा वंश अहाँके सेहो पढ़ऽ पड़त। ठीक छै, एहिके अलावा अहाँके मैथिली साहित्यक मध्यकाल में देख लियौ टॉपिक अहाँके भऽ गेल लोचन ओ हुनक राग तरंगिणी पढ़बाक। कियाकि राग तरंगिणी हमरा पिछला यूनिट में सेहो ओतऽ काज भऽ गेल, तऽ किछु किछु यूनिट पहिने से जे हम पढ़ने रहबै जे एतऽ आबिके हमरा सेहो काज करियै। जेना लोचन व हुनक राग तरंगिणी पहिले से हम पढ़ि चुकल छियै। लोचन व हुनक राग तरंगिणी अहाँके कोन यूनिट में रहै? तेसर यूनिट में रहै राग तरंगिणी ओ लोचन। तऽ एतऽ हमरा ओ फरक कऽ गेलै। विद्यापति लोकप्रियता, तो विद्यापति के लोकप्रियता कथी से भेटलै? विद्यापति के लोकप्रियता जे छै से पदावली से भेटलै। तऽ पदावली पढ़बाक छै, विद्यापति के पदावली पढ़बाक छै। तकर बाद विद्यापति के काल निर्धारण, हुनकर व्यक्तित्व पढ़बाक छै, व्यक्तित्व और हुनकर काल निर्धारण, जन्म मृत्यु से रिलेटिव सबटा अहाँके पढ़बाक छै। हुनकर रचना पढ़बाक छै, हुनकर 12टा रचना छै, 12 रचना के बारे में पढ़बाक छै। तकर बाद 3टा नाटक छै, कीर्तनिया नाटक, अंकिया नाटक आ नेवारी नाटक, जाहिमे मात्र अहाँके 2टा नाटक पढ़बाक छै, कीर्तनिया नाटक, अंकिया नाटक। बाकी 1टा नाटक जे छै जे ओ अहाँके बीपीएससी में पढ़बै। ओहिके बाद गोविंद दास, गोविंद दास हिनकर व्यक्तित्व आ कृतित्व पढ़बाक छै। ठीक छै, उमापति, उमापति के व्यक्तित्व कृतित्व पढ़बाक छै। मनबोध, मनबोध के व्यक्तित्व कृतित्व पढ़बाक छै। हर्षनाथ, हर्षनाथ के व्यक्तित्व कृतित्व पढ़बाक छै। तकर बाद एहिमे अहाँके चंदा झा से पूर्व किछु और साहित्यकार छथि, हुनका बारे में पढ़बाक छै। 14 यूनिट भऽ गेल अहाँके आधुनिक, आधुनिक मैथिली कवि ओ हुनक रचना, जाहिमे आधुनिक मैथिली कवि में अहाँके सर्वप्रथम अहाँके चंदा झा के नाम आबि जाइ छै। चंदा झा के व्यक्तित्व कृतित्व पढ़बाक छै। तकर बाद लाल दास के जे छै, लाल दास के व्यक्तित्व कृतित्व पढ़बाक छै। सीताराम झा के सेहो, झा के, वैद्यनाथ मिश्र यात्री के, भुवनेश्वर सिंह भुवन के, काशीकांत मिश्र मधुप के, हिनकर पूरा रचना पढ़बाक छै। जतेक रचना छै, व्यक्तित्व छै, कृतित्व छै, मैथिली साहित्य में किनका की कहल जाइ छै, सबटा पढ़बाक छै। चंद्रनाथ मिश्र अमर के, हरिमोहन झा के बारे में, हरिमोहन झा के दुनू रचना पढ़बाक छै, कन्यादान आ द्विरागमन। हरिमोहन झा, आरसी प्रसाद सिंह, आरसी प्रसाद सिंह, तकर बाद अहाँके किशुन के बारे में पढ़बाक छै, राजकमल चौधरी के बारे में, राजकमल चौधरी के बारे में, सुमन, सुरेंद्र झा सुमन के बारे में, और किशुन अहाँके भऽ गेल, रामकृष्ण झा किशुन भऽ गेल। तकर बाद अहाँके जीवकांत के बारे में सेहो पढ़बाक छै, हिनकर व्यक्तित्व कृतित्व पढ़बाक छै। की पढ़बाक छै? व्यक्तित्व आ कृतित्व पढ़बाक छै। तकर बाद 15 यूनिट अहाँके भऽ गेल, 15 यूनिट भऽ गेल आधुनिक कालक, आधुनिक कालक, देखियौ कतेटा सिलेबस छै, कालक विभिन्न विधा, विभिन्न विधा पढ़बाक छै, जाहिमे प्रबंध काव्य, प्रबंध काव्य के दूटा भेद, महाकाव्य, खंड काव्य, समीक्षा पढ़बाक छै, समीक्षा के जन्म कहिया भेलै, आलोचना पढ़बाक छै, आलोचना पढ़बाक छै, समस्वरण पढ़बाक छै, एकर उत्पत्ति कहिया भेलै, मैथिली साहित्य में ई कोन कहिया एकर उत्पन्न भेलै, सबटा टॉपिक पढ़बाक छै। अनुवाद पढ़बाक छै, अनुवाद सर्वप्रथम चंदा झा द्वारा भेल छै। स्त्री विमर्श पढ़बाक छै, आत्मकथा पढ़बाक छै। तकर बाद अहाँके ई टॉपिक सब भऽ गेल। आत्मकथा के बाद अहाँके बाल साहित्य पढ़बाक छै, बाल साहित्य पढ़बाक छै। तकर बाद बाल साहित्य के अलावा जे छै से ओहिमे कथा सेहो पढ़बाक यऽ, उपन्यास सेहो पढ़बाक। हालांकि ई सब तऽ हम पहिनहिए पढ़ा देने रहब, ठीक। आ तकर बाद विविध शिल्प विधि, कथा उपन्यास के शिल्प विधि पढ़बाक छै, यानी एकर विकास कर्म सब पढ़बाक छै, ठीक छै। एतेक अहाँके पढ़बाक यऽ। तकर बाद अहाँके आर्ट्स ऑफ टीचिंग और अदर स्किल भऽ जाइए, जाहिमे अहाँके दूटा अछि, arts of teaching and other skill, जाहिमे अहाँके आर्ट्स ऑफ टीचिंग से जे छै, आर्ट्स ऑफ टीचिंग से जे छै, ठीक छै, 20 नंबर रहत, आ अदर स्किल से जे छै, अदर स्किल से जे छै, ठीक छै, अहाँके 20 नंबर रहत। टोटल 50 नंबर के अहाँके रहत। तऽ एतेक चीज अहाँके पढ़ऽ पड़त, ठीक। एतेक चीज अहाँ सबके पढ़ऽ पड़त। और आजुक तखन क्लास समाप्त हम कऽ रहल छी। आब रोज देबै कि नहि देबै ओ तऽ हमर काज छै ने, क्लास कियाकि समय कम छै ने, आ समय कम छै तऽ आब अहाँ सबके आब करबाक की छै, तऽ सबसँ पहिने हम डिस्क्रिप्शन में अहाँ सबके रूटीन डालि दै छी। एकटा टेलीग्राम ग्रुप, टेलीग्राम ग्रुप एखन नहि बनायब, जखन हम 5टा यूनिट अहाँके पढ़ा देब, एहिमे अहाँके सबटा देल गेल अछि, एहिमे नोटिस बोर्ड अहाँके देल गेल अछि, ऐप पर नोटिस बोर्ड देल गेल अछि, एहिमे अहाँके सूचना भेटत। क्लासक समय ओना हम साँझक रखने छी, मुदा हमरा समय यदि क्लासके लम्बा खींचऽ पड़तै तऽ हम क्लास दिनोमे लऽ सकै छी, यानी 2 टाइम हम क्लास अहाँके 2 बेर हम क्लास लऽ सकै छी। ओना हम 7 बजेके क्लास रहत, कोन कोन दिन क्लास रहत ओ रूटीन अहाँके पठा देब।